नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत है। हम सपना समाचार शुरू करी। बांग्लादेश में हिंदू सब ऊपर भ रहल हिंसा के विरोध करत काठमांडू में प्रदर्शन कयल गेल मुख्य प्रशंसा। बांग्लादेश में हिंदू आ बौद्ध धर्मावलंबी सब ऊपर हिंसा भेल कहैत काठमांडू में प्रदर्शन कयल गेल अछि। राष्ट्रीय एकता अभियान के बैनर में बांग्लादेश में हिंदू आ बौद्ध धर्मावलंबी सब ऊपर हिंसा भेल कहैत विरोध स्वरूप काठमांडू के माइती घर में प्रदर्शन कयल गेल अछि। विश्व भरि के हिंदू आ बौद्ध धर्मावलंबी सबके एक भऽ कऽ बांग्लादेश में भेल हिंसा के विरोध करऽ पड़त हिनकर सबके कहब छल। ई सब गोटे हिंदू सब ऊपर के दमन बंद कर नेपाल के हिंदू राष्ट्र कायम कर लगायत नारा सेहो लगौने छलनि। वीरगंज सब प्रहरी बड़का परिणाम में इलेक्ट्रिक सिगरेट अर्थात भेप बरामद केलक अछि। वीरगंज महानगरपालिका 6 में रहल रेलवे रोड से परसा प्रहरी 15,200 थान भेप बरामद केने अछि। अतेक बड़का परिणाम में भेप बरामद भेल ई पहिल घटना रहल परसा प्रहरी सबके कहब सेहो अछि। बरामद भेप के बाजार मूल्य करीब 4,86,24,800 रुपया रहल परसा प्रहरी द्वारा जानकारी कराओल गेल अछि। गोदाम में अनधिकृत रूप में भेप भंडारण कऽ कऽ राखल गेल सूचना भेटलाक बाद छापा मारल गेल में डाफे ट्रांसपोर्ट से 76 कार्टून भेप बरामद कयल गेल परसा प्रहरी प्रमुख कुमोद ढुंगेल जानकारी देने छनि। बरामद हरेक कार्टून में 200 पीस भेप रहल अछि। संगे बरामद भेल भेप संबंध में थप अनुसंधान समेत भ रहल परसा प्रहरी जानकारी देने। शिक्षा विज्ञान तथा प्रविधि मंत्री विद्या भट्टराई देश में रोजगारी के अवसर प्राप्त नहीं भेला से युवा सब पढ़बाक लेल देश बाहर जाय परिस्थिति सृजना रहल जिक्र केलनि। शनिदिन काठमांडू में त्रिभुवन विश्वविद्यालय एलुमनाई एसोसिएशन नेपाल के 5म साधारण सभा उद्घाटन करैत मंत्री भट्टराई विद्यार्थी सब पढ़बाक लेल बाहर जाय कारण देश के शैक्षिक प्रणाली वा विश्वविद्यालय मात्र नहीं भऽ कऽ ज्ञान बाद की रोजगारी के अवसर समेत प्राप्त होबऽ नहीं सकत देख के सब गोटे देश बाहर जाय परिस्थिति सृजना भेल जानकारी देलनि। ई सब गोटे राजनीतिक अस्थिरता के कारण देश में किछु नहीं हैत भाष्य के कारण समेत विद्यार्थी सब बाहर जा रहल जानकारी देलनि। मंत्री भट्टराई शिक्षा के मजबूत बनाकर विश्वविद्यालय तैयार अछि प्रमाणित कर सबटा सरोकार वाला के गंभीर भऽ कऽ लागऽ पड़त धारणा सेहो रखने छलनि। विश्वविद्यालय में राजनीतिक हस्तक्षेपकारी नीति से शैक्षिक संस्था सब दुर्लभ होइत गेल हिनकर सेहो कहब अछि। ओ विश्वविद्यालय शिक्षा एन बनायल गेल में शैक्षिक पाठ्यक्रम लगायत के विषय में अधिक काज करब बाँकी समेत रहल जानकारी करौने छथि। ज्ञान दिन्थ्यौँ, त्यति बेला ज्ञान प्राप्त गरिसके पछाडि जुन रोजगारीको अवसर थियो त्यो रोजगारीको अवसर आज नभएका कारण विद्यार्थीहरू बाहिर रहेका छन्। त्यो एउटा कारण। अर्को कारण हो हाम्रो जति पनि ओरिएन्टेसन छ, हाम्रो सामाजिक ओरिएन्टेसन, हाम्रो पारिवारिक ओरिएन्टेसन र हाम्रो विद्यालयहरूभित्र र विश्वविद्यालयहरूभित्र हुने जति पनि पृष्ठपोषणहरू छन् त्यो भनेको के हो भन्दा यो देशमा केही हुँदैन, यहाँ केही नहुने भनेको राजनीतिले गर्दा हो। राजनीतिक अस्थिरता नै पहिलो कारण हो। त्यसैले राजनीतिक स्थिरता नहुँदासम्म हामीले यहाँ राम्रो शिक्षा पाउँदैनौँ भन्ने खालका बहस छलफल हामी जति गर्छौँ त्यति नै यहाँ विद्यार्थीहरू बस्न सक्दैनन्। मैले यो किन भनिरहेको छौँ भने हामी एकातिर विश्वविद्यालयलाई राजनीति मुक्त गर्नुपर्छ भन्छौँ, अर्कोतिर हामी हरेक कुराको कारण राजनीति हो भनेर व्याख्या गर्छौँ। यो दुविधायुक्त कुराले पनि आज यहाँ नयाँ जेनेरेसनलाई उत्साहित बनाउने वातावरण बनिरहेको छैन। हरेक क्षेत्र आफैमा सबल हुनुपर्छ, स्वचालित हुनुपर्छ भनेर हामी भन्छौँ भने त्यो क्षेत्रका नीति चाहियो, कानुन चाहियो, त्यसलाई परिचालन गर्नका लागि राजनीतिक संयन्त्रहरू सशक्त हुनु पर्यो, राजनीतिक नेतृत्व क्रियाशील हुनु पर्यो। तर आजसम्म हामी के देख्छौँ भन्दा हस्तक्षेपकारी हाम्रो नीतिले हाम्रा संस्थाहरू दुर्बल भइरहेका छन्। नीतिले हस्तक्षेप गर्नुपर्ने हो, नीतिले हस्तक्षेप नगरेर नेतृत्वले हस्तक्षेप गर्ने वा दलको विशिष्ट व्यक्तिहरूले हस्तक्षेप गर्ने जुन खालको अवस्था आज देखिएको छ त्यसको कारण यो परिणाम आएको हो भन्ने कुरालाई हामीले स्वीकार्न सकेनौँ भने हामी सही ठाउँमा पुग्दैनौँ भन्ने मलाई लाग्छ। निर्भरतामुखी शिक्षा हामीले दिइरहेछौँ, त्यसलाई हामीले स्वावलम्बी, आत्मनिर्भर र उद्यमशील बन्न सक्छ भन्ने खालको शिक्षा विद्यालय तहदेखि नै दिन आवश्यक छ। त्यसैले मलाई के लाग्छ भन्दा यहाँ यति धेरै विद्वत समुदायको उपस्थिति भएको अवस्थामा हामीले विद्यालय शिक्षा ऐन त बनाइरहेछौँ, तर हाम्रो विद्यालय कस्तो हुने, हाम्रो उच्च शिक्षा कस्तो हुने, हाम्रा विद्यालय शिक्षाहरू कस्तो हुने, त्यहाँ पाठ्यक्रमहरू हामीले कसरी रिभ्यू गर्दै अगाडि बढ्ने भन्ने कुरामा अझ धेरै काम गर्न बाँकी छ। त्यो काम गर्नका लागि यहाँहरूको सहयोग, यहाँहरूको सुझाव, यहाँहरूको सल्लाह मात्रै होइन, यहाँहरूको साथ आज शिक्षा मन्त्रालयले खोजिरहेको छ। क्रम में विभिन्न क्षेत्र में विज्ञता हासिल केने व्यक्ति सबके सम्मान समेत कयल गेल छल। राज्य संचालन के विभिन्न निकाय में दलित समुदाय के प्रतिनिधित्व होबय पर कहैत काठमाडौँ में प्रदर्शन कयल गेल अछि। दलित के लेल दलित अभियान नेपाल सरकार निर्माण तथा राजनीतिक नियुक्ति में दलित के सेहो सहभागिता कराबय पर कहैत काठमाडौँ के माइती घर में प्रदर्शन कयल गेल अछि। ई सब गोटे राज्य संचालन के विभिन्न निकाय में दलित समुदाय के घृणा कयल गेल समेत जिक्र केने छलनि। प्रदर्शन में सहभागी सब राज्य के महत्वपूर्ण निकाय में दलित समुदाय के प्रतिनिधित्व करले निरंतर दबाव देव जानकारी देलनि। दलित समुदायक हक अधिकार स्थापित करबाक लेल सेहो राज्य के निकाय सबमे अपने सबके उपस्थिति होबय पड़त हिनकर सबके मांग रहल अछि। कतिवटा ढोकाहरू त तिर्नुपर्ने हो, हामी बलिदान गर्न तयार भइरहेका छौँ। हामी हाम्रा हात खुट्टाहरू बुझाइदिन तयार भइरहेका छौँ, आफ्ना टाउकोहरू बुझाइदिन तयार भइरहेका छौँ। होइन, इतिहासमा हाम्रो बलिदान बराबर छ, इतिहासमा हाम्रो त्याग बराबर छ, इतिहासमा त्याग र बलिदानमा दलितहरूको पनि उत्तिकै योगदान छ भने आज एउटाले सरकारको नेतृत्व गर्दै गर्दा, एउटा निश्चित जातले सरकारको नेतृत्व गर्दै गर्दा, एउटा निश्चित वर्गले मात्र यो सरकारको नेतृत्व गर्ने कुरा मान्य हुँदैन। दलितहरूलाई गरेको यो अपमान, दलितहरूलाई गरेको यो घृणा, दलितहरूलाई गरेको यो उपेक्षा यति सजिलै माफी हुनेवाला छैन। यो कुरा सबैले बुझ्नुपर्छ र सबैले भन्नुपर्छ। आज म तपाईँ र तपाईँहरू सबैलाई साँची राखेर भन्न चाहन्छु, एउटा आन्दोलनको सुरुवात भएको छ, एउटा बिउको एउटा हामीले आज बिउ रोपेका छौँ, एउटा हामीले सामान्य टेबल मात्र दिएका छौँ। तपाईँ र तपाईँहरू सबैजनालाई यहाँबाट यो देशका साथीलाई दलितहरूलाई आह्वान गर्न चाहन्छु, आफ्नो अधिकारको सन्दर्भमा, आफ्ना आत्मसम्मानको लडाइँका लागि, भाइ र बहिनीहरूको हत्या र बलात्कारका विरुद्धमा, आमा र अमाजको बर्बर अन्याय र अत्याचारका विरुद्धमा एकचोटि दलितहरूले चिल्को उठेर डर हत्या तोकेर सामर्थ्यहरूसँग आँखा झुकाउनु पर्ने समयको सुरुवात भएको छ। दलितहरू बलिदान गर्न तयार भइरहेका छन्, दलितहरू जेलमा जेलमा जेल लगाएर जेल बस्न तयार भइरहेका छन् भन्ने कुराको सन्देश म यहाँबाट दिन चाहन्छु। सबै प्रदर्शन में सहभागी सब गोटे दलित के मंत्री, दलित के बजेट, दलित के राजदूत कतऽ अछि लगायत प्रश्न करैत प्लेगार्ड प्रदर्शन समेत केने छलथि। उपप्रधान एवं शहरी विकास मंत्री प्रकाश मान सिंह अखन के सरकार जनता में देखल गेल निराश के अंत्य करत दावी केने छथि। काठमाडौँ महानगरपालिका वडा नम्बर 11 द्वारा आयोजित बधाई तथा सम्मान कार्यक्रम में सिंह बेर बेर सरकार परिवर्तन भेलासँ जनता में निराशा छायल कहैत एहिके अंत्य करबाक लेल बड़का दूटा दल मिलकर सरकार बनेने जानकारी देलनि। जनमत के उपेक्षा करैत किछु दल सब निराश आ अस्थिरता बढ़ाव जेहन भ्रम सृजना करबाक काज केलासँ सेहो बड़का दूटा दल के एक होबय पड़ल हिनकर कहब छल। ओ राजनीतिक निकास आ आर्थिक विकास के लेल सरकार काज करत हिनकर कहब अछि। पार्लियामेन्टमा चाहिँ यो चाहिँ मिश्रित निर्वाचन प्रणाली छ, बहुमत कसैको आउनु आउँदैन। नआएपछि के भयो त भन्दाखेरि अहिलेकै रिसेन्टली यो चाहिँ थर्ड पार्टीले चाहिँ के हो भन्दाखेरि फर्स्ट पार्टीभन्दा पनि सेकेन्ड पार्टीहरूभन्दा पनि यो नेतृत्व गरेर तर सरकारलाई टिकाउन नसक्ने भएको कारणले गर्दाखेरि, पोलिटिकल इन्स्टेबिलिटी बढेको कारणले गर्दाखेरि सरकारको निरन्तरता भयो भने स्थिरता स्थायित्व दिन सक्ने भएको कारणले गर्दाखेरि अहिले वर्तमान पार्लियामेन्टको सबभन्दा ठुलो दल नेपाली कङ्ग्रेस र सेकेन्ड लार्जेस्ट पार्टी नेकपा एमाले मिलेर हामीहरूले अहिले चाहिँ यो चाहिँ गभर्मेन्ट फ्रिक्वेन्ट चेन्जेस अफ गभर्मेन्टले पिपुलमा चाहिँ जुन एउटा निराशा ल्याएको छ त्यसलाई चाहिँ पार गर्नुको लागि स्थिरता ल्याएर अब चाहिँ हामीले चाहिँ पर्फर्मेन्स बेटर गर्नुको लागि चाहिँ यो अहिलेको चाहिँ सरकार बनेको कारणले गर्दाखेरि हामीहरूले यो खास गरेर अहिलेको यो चाहिँ देशको जुन तमाम जुन प्रब्लम्सहरू समस्याहरू छन् त्यसलाई चाहिँ समाधान गर्दै जनतालाई चाहिँ के छ भन्दाखेरि समृद्ध नेपाल र खुसी नेपाली बनाउनुको लागि हामी चाहिँ अगाडि बढ्छौँ भन्ने कुरा म यहाँ भन्दै अखन के सरकार के काज नहीं करत छूट समेत नहीं रहल जिक्र केने छलथि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। ब्राजील में एकटा यात्रुवाहक जहाज दुर्घटना भेल अछि। उक्त दुर्घटना में जहाज में सवार चालक दल के सदस्य सहित 61 गोटे के मृत्यु भेल स्थानीय टेलीविजन चैनल ग्लोबल न्यूज जानकारी करौलक अछि। दूटा इंजन के टर्बोप्रोप जहाज दक्षिणी राज्य पराना के कासकावेल से साओ पालो के गुआरुहोल्स विमानस्थल के लेल जाय क्रम में दुर्घटना में पड़ल अछि। ई जहाज अचानक अनियंत्रित भऽ कऽ शहर नजदीके खसल सामाजिक सञ्जाल में समेत सार्वजनिक वीडियो में देखल गेल अछि। TRI 72500 जहाज 57 यात्रु आ 4टा चालक दल सदस्य सहित उडान भरने छल। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित होबेटा करब। तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।